की ठीक रहब? हँ, ठीक अहाँ सब रहऽ देब तखन ने। अहीं तऽ तमसायल रहब नहि। बड़ बहिनके गिन कऽ बियाह केने रहियै, अगर गिन कऽ करबै बियाह। हँ, आ 50,000 रुपैआ जे नहि देलियै ताहि लेल हमरा फोन केने छल ओकर बर आ कहै छल जे हमरा पैसा चाही। आब दियौ ओकरा आनि कऽ 50,000 रुपैआ। आम तऽ गाछ यऽ, तेँ भायके बहिनके सबके अहाँ साँठू राखू आ करैत रहू जिन्दगी भरि। अपना लेल कहियो अहाँ किछो नहि सोचब, बुझलहुँ ने? अहाँके जे गैत हैत ने से तऽ देखत नगरक लोक, बुझलहुँ? हँ हँ, फोन आयल छल, कहै छल जे हमरा 50,000 रुपैआ जे हमर गछल छै से हमर दिअ। नहि, ओहि 5 लाखके कोनो अथी नहि यऽ। अहाँ तऽ दऽ देलियै खेत बेच कऽ आ कोनो ककरो अथिए नहि छै। चलू, राखू अहाँ फोन। दिमाग खराब करै छी खाली। सब सबके बियाह केलकै, दान केलकै, सब चीज करैके हमरे अथी छल। कथी के टेंशन हल्ला करै छै? बड़बड़ायब नहि। हँ, आयल छल बहिनोके फोन, बुझलहुँ ने? ओकर- बड़ खेत बेच कऽ देलक भाय। हँ, गिन कऽ करब। हे तऽ कला बोलै छी हैं? आ कला पचास बोलै हजार छी? रुपैआ लेल फोन आयल छल जे 50,000 रुपैआ हमरा दिअ जे बाँकी यऽ से। तऽ कोनो दीदी मांगैत होतै, ओकर घर वाला या सास ससुर सब हँ, मांगैत। ओकर बड़े मांगै छै ने। हँ। हँ, हम मांगे। कतऽ से दिअ 50,000 रुपैआ? हमरा पास यऽ जे गाछ डोला कऽ दऽ तऽ भैया दियै? कथी कहलक आँय? भैया की कहत? ओ भैया जखन नीक लोक रहिता तखन ने। हँ। ओ तऽ ज्यादा वएह गोबरक चोर। ज्यादा दिन हो गेलै, एहि लेल फोन केलक होय। ज्यादा दिन जे भऽ गेलै तऽ अहाँ सब की करै छियै? हँ? हम अहाँ कथी की करबै? करै छियै हम से कथी कहू ने। करबै? खेत ओहन सोनाके टुकड़ा छलै, से बेच कऽ बियाह दान भेलै। हँ, काल्हि खुना एहि घरमे लोक नहि छै ने, छैहे तेहने मनसा नीक लोक हँ, रहितै तऽ अहाँके तखन तऽ ने। ओहि समयमे कहै छलहुँ, एगो खेत से नहि होतै, दूसरा वाला बेच देला। सएह। तऽ ओहि टाइममे नहि मानै छलियै। हँ, लाज लिहाज होइए एको रत्ती यौ? हँ, एको रत्ती लाज कथी लिहाज केला? होइए? पैसा नहि काल्हि जोगाड़। खुना जे अहाँके बहू आयत तऽ कतऽ रहत? बाल बच्चा हैत तऽ कतऽ रहत? सबटा खेत जे बेच कऽ दऽ देबै बहिनके से? हँ। कथी के एगो आर बेच देबै तऽ कथी हो जेतै? कोनो कमि जेतै? आँय? सएह कते खेत यऽ ने। हँ, तऽ पूरा गाँव अहीँके छी ने, तऽ तेँ दुआरे नहि हँ, तऽ कहलहुँ। बेज्जत होइ छै तऽ ओ ठीक होइ। बेज्जत होइ छै कि हाथ पैर लुल्ही लागि गेल यऽ? हँ, कमा कऽ देबै से ने, खेत बेच कऽ दऽ दियौ, खेत बेच हँ, कऽ तऽ दऽ ओते दियौ। ओते हँ। नहि, ओते ओते पाइ कमा लै है आदमी हँ। एके बेर? किया नहि कमेतै? 5 महीनामे 50,000 रुपया लोक नहि कमा लेतै? तऽ कहाँ? 10 महीनामे हँ, लोक तऽ 6 50,000 महीना रुपया हो नहि गेलै, कमा कहाँ देलियै? लेतै? 50,000 कहाँ देलियै? कतऽसँ देब हमसभ? हँ? कतऽसँ अहाँ देबै? कथी लेल छियै से कहू ने। अच्छा, माने हमरे पर हँ? भार छोड़ै छी? अहीं पर अहीं गिनने छियै। 5 लाख रुपैआ अहीं गिनलियै हन, अहीं पर भार हँ, तऽ छोड़ै। बाप बाप दादा के संपत्ति है ने, ओहिमे से अपन ओकर कर्जा हटा दियौ। ओकर अच्छा कर्जा, कथी के कर्जा यौ? कर्जा खेने छियै? कोनो अहें के हिस्सा है, हमरो हिस्सा है। हँ, तऽ अहाँ दुनू। दे दऽ दियौ अपन बेच। हम अकेले केना अपन बेचबै? हिस्सा बेच कऽ दऽ दियौ। हँ, पर जे अथी बनै छै तऽ दाता दिन कऽ हँ, दऽ तऽ दियौ ने बेच हँ, कऽ। तऽ एहि लेल बेज्जत करू? सब फेर खाली फोन मुँह आय मारि गेलक हो जाइ। बेजाय बात बोलै छी तऽ फोन हमरा आयत लगे। हँ, तऽ आब देखब, देखियौ ने, फोन आबऽ दियौ, फोन आबऽ दियौ तखन हँ। ओकरा हम करै ना छी। भैया नहि भैया माय बाप सब के भैया के ओहो टाइम में कहलू तऽ गोसाइ छल हमरे पर। की की कहलियै? हँ, सबटा बेच कऽ दऽ देतै। हम कहलियै सब कहलियै बेच तऽ देला, सब बेच देला। हैं, एगो बेचबा के बेचबे कि केला। अहाँके लकवा धेने यऽ कि लुल्ही धेने यऽ? हँ, कोन तऽ हम बीमारी नहि यऽ? देब अकेले, हम नहि कोन देब तऽ। बीमारी यऽ? अहीं गिनने छलियै सब, ओतेक जे सामान पड़लै से अहीं देने नहि, ओ रहियै? खेत जे बेचलै हँ? तऽ माने कि हमर हिस्सा नहि सबटा छै? अहीँके हिस्सा छल। बात एहन बाजू ने जे थितगर हुए। अपने दूगो लोक के कहबै ने तऽ सब थूक हँ, जा ने 10 गो लोग के कहियौ। बुझलहुँ ने, थूक फेक। हँ, ड्रामा करै छै, माने 10 गो लोग ड्रामा के हम करै सुना छी? हम ड्रामा हम करै बहस छी? नहि करै छी। माय बाप तऽ चलि गेल।